नमस्कार। जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। धैर्यकांत से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। मोटरसाइकिल दुर्घटना में जनकपुर में आई एकटा युवक के मृत्यु। संविधान सभा के जीवित करक प्रयास असान्दर्भिक रहल प्रधानमंत्री भट्टराईक टिप्पणी। सहमति के आधार पर मात्र कोनो निर्णय कयल जा सकैत अछि, राष्ट्रपति यादवक कहब। फोरम लोकतांत्रिक विभाजन के संघार में वरिष्ठ नेता भण्डारी द्वारा अध्यक्ष गच्छेदार विरूद्ध सर्वोच्च में मुद्दा दायर। आ पाकिस्तानक गृह मंत्री संसद के पद से निलंबित। मोटरसाइकिल दुर्घटना में जनकपुर में आई एकटा युवक के मृत्यु भ गेल अछि। जनकपुरक मुजेलिया में आई साँझ भेल मोटरसाइकिल दुर्घटना में धनसाक औरही 7 निवासी 26 वर्षीय राजीव कुमार यादव के मृत्यु भ गेल छनि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा सँ प्राप्त जानकारी अनुसार राजीव कुमार यादवक ज 3 प 9715 नम्बरक मोटरसाइकिल धनुषा धाम निवासी प्रेम कुमार मंडलक ज 4 प 3524 नम्बरक मोटरसाइकिल एक दोसर से ठोकला के बाद दुर्घटना भेल छल। दुर्घटना में गंभीर घायल राजीव के इलाजक क्रम में जनकपुर अंचल अस्पताल में मृत्यु भ गेल छनि त मंडल के इलाज के लेल धरान पठाओल गेल अस्पताल स्रोत जनौलक अछि। विपक्षी राजनीतिविद सँ विघटित संविधान सभा के जीवित करक तीव्र प्रयास भ रहल समय में प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई ई विकल्प असान्दर्भिक रहल टिप्पणी कयलनि अछि। भारतीय दैनिक दी हिन्दू में आई प्रकाशित अंतर्वार्ता में प्रधानमंत्री भट्टराई संविधान सभा के पुनः स्थापना करक प्रस्ताव बेकार रहल टिप्पणी कयलनि अछि। संविधान सभाक पुनः स्थापनाक मार्ग प्रशस्त करबा लेल संवैधानिक व्यवस्था सेहो नहि छैक, भट्टराई बतौने छथि। संविधान सभा पुनः स्थापना करब गलत राजनीतिक कदम हेतैक टिप्पणी करैत जनता एहि के स्वीकार सेहो नहि करतैक भट्टराई बतौलनि अछि। नेपालक राजनीतिक दल 4 वर्ष बर्बाद क चुकल हुनकर कहब छलनि। संविधान सभा विघटन आ ओकर बाद के राजनीतिक परिस्थिति के लेल घरेलू शक्ति स्वयं जिम्मेवार अछि उल्लेख करैत अंतर्राष्ट्रीय समुदाय के दोष नहि देल जा सकैत अछि भट्टराई बतौलनि। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव कहलनि जे राष्ट्रीय सहमति के आधार पर मात्र कोनो प्रकारक निर्णय कयल जेतैक। बृहत मधेसी मोर्चाक नेता संगक भेंट में राष्ट्रपति यादव राजनीतिक सहमतिक आधार पर निर्णय लेबाक धारणा व्यक्त कयने मोर्चाक नेत्री सरिता गिरी बतौली अछि। मोर्चाक नेता सब राष्ट्रपति सँ भेंट करबा लेल शीतल निवास पहुंचल छलथि। अंतरिम चुनावी सरकार गठन क सर्वपक्षीय गोलमेज सम्मेलन द्वारा राजनीतिक सहमति आ निर्णय अनुसार देश के वैकल्पिक निकास देबऽ लेल मोर्चा राष्ट्रपति सँ आग्रह केने छल। एहि बीच कांग्रेसक पूर्व सभासद राष्ट्रपति यादव सँ भेंट क संविधान सभा के जीवित करबा लेल ध्यानाकर्षण करलनि अछि। संविधान पुनः स्थापना के लेल अभियान शुरू केने कांग्रेसक पूर्व सभासद सब आइ राष्ट्रपति यादव सँ भेंट क संकट समाधान के लेल संविधान सभाक पुनः स्थापना करबा लेल ध्यानाकर्षण करौने छलथि। कांग्रेस एमाले विरूद्ध आमसभा करक माओवादी अध्यक्ष प्रचण्डक प्रस्ताव छोट दल सब अस्वीकार क देलक अछि। एक दोसर विरूद्ध सभा जुलूस कयला सँ देश मुठभेड़ में जा सकैत अछि कहैत ओ सब प्रचण्डक प्रस्ताव अस्वीकार क देने अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में आई सम्पन्न सत्तारूढ़ दलक बैसार में प्रचण्ड कांग्रेस एमाले आमसभाक तुरंत बाद सरकार में सहभागी दल के सेहो आमसभा करक प्रस्ताव देने छलखिन। अन्य दल संविधान सभा विघटन के विषय में एकतर्फी बात रखैत गेला के बाद जनता नकारात्मक रूप से सोचि सकैत अछि कहैत प्रचण्ड आमसभा करक प्रस्ताव देने छलथि। मुख्य दल सब आंतरिक फूट के संघार में पहुंचल समय में मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक सेहो एहि रोगक शिकार भ रहल अछि। उपेन्द्र यादव नेतृत्वक बृहत मधेसी मोर्चा तर्फ झुकाव देखल जा रहल वरिष्ठ नेता शरद सिंह भण्डारी के पार्टी अध्यक्ष विजय कुमार गच्छेदार पत्रिका मार्फत स्पष्टीकरण पुछला के बाद और विवाद बढ़ल अछि। वर्तमान सरकारक गृह मंत्री सेहो रहल अध्यक्ष गच्छेदार सरकार विरूद्ध मोर्चाबंदी कयने कहैत भण्डारी सँ पत्रिका मार्फत स्पष्टीकरण मंगने रहथिन। जवाब में भण्डारी सेहो एकटा दैनिक पत्रिका मार्फत जवाब दैत कार्रवाई क के देखाबऽ लेल चुनौती दैत गच्छेदार विरूद्ध सर्वोच्च अदालत में मुद्दा सेहो दायर कयलनि अछि। पार्टी विधान विपरीत गोरखापत्र में सूचना प्रकाशित क स्पष्टीकरण पूछल गेल कहैत भण्डारी पार्टी केन्द्रीय समिति अनुशासन समिति अध्यक्ष गसेदार विरूद्ध मुद्दा दायर कयलनि अछि। हुनका पार्टी सँ निकालल सेहो जा सकैत अछि कहैत निर्णय कार्यान्वयन नहि करऽ देबा लेल रिट में अंतरिम आदेश के सेहो मांग कयल गेल अछि। जेठ 19 गते फोरम लोकतांत्रिक अनुशासन समिति गोरखापत्र दैनिक मार्फत भण्डारी सँ स्पष्टीकरण पूछने छल। नेपाली कांग्रेस एमाले गठबन्धन प्रधानमंत्री के राजीनामा नहि देबऽ धरि माओवादी सँ सहकार्य नहि करक निष्कर्ष में पहुंचल अछि। कांग्रेस पार्टी कार्यालय सानेपा में सम्पन्न कांग्रेस एमाले गठबन्धनक 22 दलक बैसार प्रधानमंत्रीक राजीनामा मात्र सहमति के निष्कर्ष रहल निर्णय कयलक अछि। संवैधानिक, राजनीतिक आ नैतिक रूप सँ औचित्यहीन भऽ गेल कहैत आ प्रधानमंत्रीक राजीनामा सँ मात्र सहमति निकलि सकैत अछि कांग्रेस नेता अर्जुन नरसिंह केसी बतौलनि अछि। प्रधानमंत्री के राजीनामा नहि आबऽ धरि माओवादी संग सहकार्य नहि करक बैसार निष्कर्ष निकालने सिंह जानकारी देलनि। बैसार आगामी 26 गते राजधानीक आमसभा के सशक्त बनावक निर्णय सेहो कयलक अछि। अदालतक अवहेलना मुद्दा में सर्वोच्च अदालत प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई के वारिस राखक अनुमति देलक अछि। न्यायाधीश द्वय ताहिर अली अंसारी आ तर्कराज भट्टक संयुक्त इजलास प्रधानमंत्री भट्टराई आ तत्कालीन उप प्रधानमंत्री कृष्ण प्रसाद सिटौला के वारिस राखक अनुमति देलक अछि। कार्यव्यस्तता के कारणे देखबैत भट्टराई आ सिटौला वारिस राखक अनुमति मंगने रहथिन। एहिसँ पहिने न्यायाधीश कल्याण श्रेष्ठक एकल इजलास अवहेलना मुद्दा में प्रधानमंत्री आ सिटौला के स्वयं 7 दिन भीतर उपस्थित भऽ कऽ बयान देबक आदेश जारी केने छल। आदेश के बाद दुनू गोटे जेठ 18 गते स्वयं अदालत में उपस्थित भऽ कऽ लिखित जवाब देने रहथिन। प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई नेपाल के लेल अमेरिकी राजदूत स्कॉटिश डेली सँ भेंटवार्ता कयलनि अछि। प्रधानमंत्री कार्यालय में भेल भेंटक क्रम में दुनू गोटे बीच नेपालक समसामयिक राजनीतिक अवस्था आ दुनू देशक सम्बन्ध के विषय में बातचीत भेल छल। प्रधानमंत्री भट्टराई सँ राजदूत जेलिस नेपालक समसामयिक राजनीतिक अवस्था के विषय में जिज्ञासा रखने छलखिन। जवाब में भट्टराई संविधान निर्माण प्रक्रिया टूटब दुर्भाग्यपूर्ण रहल कहैत बाध्यात्मक अवस्था में निर्वाचनक विकल्प चयन करऽ पड़ल बतौने छलथि। निर्वाचन में जेबाक लोकतंत्रक उत्तम विकल्प रहल आ दल सब बीचक तिक्ता के अंत कऽ सहमति के संग आगू बढ़क विकल्प नहि रहल भेटक क्रम में भट्टराई बतौने छलखिन। भेंट के बाद राजदूत डेलिस दल सब बीचक सहमति सँ एखनुक संकट के निकास भेट सकैत अछि कहैत सहमति के लेल सुझाव देने बताओल गेल अछि। शांति, विकास आ लोकतंत्रक पक्ष में अमेरिकी सरकारक सदैव सहयोग रहतैक डेलिस विश्वास देने छलखिन। नेकपा एमालेक विभिन्न जिलाक जनजाति नेता सब पार्टी भीतर के विवाद आंतरिक रूपे मिलावऽ के लेल पार्टीक शीर्ष नेता सबके आग्रह कयलनि अछि। ओ सब आइ अध्यक्ष झलनाथ खनाल, वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल सहितक शीर्ष नेता सबके भेंट कऽ पार्टी में कोनो प्रकारक आँच आबऽ नहि देबाक लेल ध्यानाकर्षण करौने छलथि। संघीयता के विषय में देखल गेल विवादक कारणे पार्टी में फूट हेबाक बात चलि रहला सँ नेता सबके सचेत कराबऽ लेल ओ सब राजधानी पहुंचल छथि। एमालेक आदिवासी, जनजाति, मधेसी सबके चित्त बुझा कऽ पार्टी के अलग होबऽ सँ बचाबऽ पड़बाक ओकरा सबक कहब छनि। पार्टी में विग्रह आबऽ नहि देबाक लेल नेता सब गंभीर भऽ कऽ लगबाक लेल आश्वासन देल गेल जिलाक जनजाति नेता सब बतौलनि अछि। मकवानपुरक भीमफेदी में सवारी दुर्घटना भेला सँ 2 गोटे के मृत्यु भऽ गेल अछि। आइ भिनसर भीमफेदी के जुरी खेत में निजी जुग दुर्घटना भेला सँ वैदेशिक रोजगार प्रवर्धन बोर्ड के कार्यकारी निर्देशक स्थानेश्वर देवकोटा सहित और 1 गोटे के मृत्यु भऽ गेल मकवानपुर पुलिस जनौलक अछि। काठमांडू सँ रौतहट दिस आबि रहल बा 8 6 46 18 नंबर के निजी गाड़ी सड़क से 100 फीट नीचा खसि कऽ दुर्घटना भेल छल। घटना में पड़ि घायल सवारी चालक राजू तामाङ के इलाज के लेल काठमांडू पठाओल गेल अछि। मृत्यु भेल 2 गोटे में से 1 गोटे के मात्र पहिचान भऽ सकल अछि। रोजगार प्रवर्धन बोर्डक कार्यकारी निर्देशक देवकोटा रौतहट में अपन बीमार बाबू से भेंट करऽ जा रहल समय में दुर्घटना भेल छल। पाकिस्तानक सुप्रीम कोर्ट दोहरा नागरिकता के मामला में केन्द्रीय गृह मंत्री रहमान मल्लिक के संसद के सदस्यता सँ निलंबित कऽ देलक अछि। पाकिस्तान आ ब्रिटेन दुनू देशक नागरिकता लेने मलिक पर आरोप छल। संगे सांसद बनऽ सँ पहिने ओ ब्रिटेनक नागरिकता खत्म नहि केने आरोप लगाओल गेल अछि। लीबिया में किछु बंदूकधारी राजधानी त्रिपोलीक मुख्य हवाई अड्डा पर कब्जा क लेलक अछि। बंदूकधारी लंग टैंक आ बख्तरबंद गाड़ी सेहो रहल बताओल जा रहल अछि। बंदूकधारी विमानस्थल पर ठाढ़ करीब 6टा विमान अपन नियंत्रण में ल लेने अछि, जकर नीचा विमान भेदी तोप लगाओल गेल अछि। एक अधिकारी के अनुसार अल अफिया ब्रिगेड नामक संगठन विमानस्थल पर कब्जा क क 2 दिन पहिने लापता अपन नेता के रिहाई के मांग क रहल अछि। भारतक क्रिकेटर सचिन तेंदुलकर आइ राज्यसभा सदस्य के रूप में शपथ ग्रहण कयलनि अछि। राज्यसभाक सभापति डॉक्टर हामिद अंसारी हुनका राज्यसभा सदस्य के शपथ दियौलनि अछि। तेंदुलकर के राज्यसभा के लेल राष्ट्रपति मनोनीत कयने रहथिन। राज्यसभा में अला के बाद तेंदुलकर के सक्रिय राजनीति में आवक संभावना जताओल जा रहल अछि, मुदा ओ एहि संभावना के अस्वीकार क चुकल छथि। अंतर्राष्ट्रीय क्रिकेट में 100 शतक के संगहि करीब 70टा विश्व कीर्तिमान हुनकर नाम पर छनि। आप जनकपुरक तापमान। अखन जनकपुर के तापमान 36 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। मोटरसाइकिल दुर्घटना में जनकपुर में आई एकटा युवक के मृत्यु। संविधान सभा के जीवित करक प्रयास असान्दर्भिक रहल प्रधानमंत्री भट्टराईक टिप्पणी। सहमति के आधार पर मात्र कोनो निर्णय कयल जेतैक राष्ट्रपति यादवक कहब। फोरम लोकतांत्रिक विभाजन के संघार में वरिष्ठ नेता भण्डारी द्वारा अध्यक्ष गसेदार विरूद्ध सर्वोच्च में मुद्दा दायर। आ पाकिस्तानक गृह मंत्री संसद के पद सँ निलंबित। आजुक समाचार यति समाप्त होइत अछि। पुनः जानकी समाचार ल उपस्थित हैब। ताधरिक समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम धैर्यकान्त दत्त आज्ञा चाहै छी। नमस्कार, शुभ रात्रि। खबर घर बैसल सुनू जानकी रेडियो सदिखन अहीं सबके अछि मन माफी कतल बात रहि के सुनू जानकी रेडियो सदिखन अहीं सबके अछि मन माफी कतल बात रहि के सुनू सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 109 मेगाहर्ट्ज।